देखी तऽ गे दैया, गे दैया, कते भारी बिहार आ गेल है। कखनी हम घर पहुँचबै कि ना पहुँचबै, बुझाइ छै हम भिजिए जेबै। आइ मर्दाबा के कहलियै कि खा के अइहे कनि खेती में, हम एक बोझा घास काटली, लेकिन हम उठा के लऽ जेबै, हमरा से उठबो करतै? कोनो कर्मक हमरा घरवला नहि मिलै, कोनो कर्मक नहि छै। देखी तऽ कनि घास उस हमरा बान्हि दी, समेट दी आ चलि कऽ जैती। दोसर मर्दाबा के देखै छै, जहाँ जहाँ मौकी गेल तहाँ तहाँ मर्दाबा पीछे पीछे रहै छै, पीछे पीछे मर्दाबा रहै छै। आ हमर मर्दाबा खा लै छै, मौगी जाकऽ घरमे सुति रहै छै। उहे मौगी रहतै, हम मर्दाबा रहितियै तब नीक होइतै। आ नहि जाने केहन कोरफुट्टा से हमरा बियाह भऽ गेल। ई हम सब पपीवा से कोरफुट्टा से बियाह भऽ गेल से हम कहियो नहि सुखबै। देखी तऽ एते घास हम केना लऽ जेबै, केना नहि, से नहि जानि। आइ बिहाड़ि तऽ बुझाइ छै कि एकदम भारी वर्षा होतै, तिनते लागि गेल छै। घरे होतै सब कपड़ा लत्ता, सब चूड़ी कौला सब भीज गेल होतै। देखी तऽ घर अलगे परेशान भऽ जाइ छी, बानमे चलबै छै तऽ अलगे परेशान भऽ जाइ छी। कोइ है जे उतारे पुतार के झाँप पोति के रखतै घरे? जाय दे हमरा पहिले घर। चलू। ई लिया। अरे वाह, हे हे, ई लिया। चलू, हम मारि देलू। आ? चलू। बाप रे बाप, आइयो की बात है, हंसत रे खाली वहीं जाइ छी। आ? रुकू रुकू। की भेल? फोन आबि गेलै। जखने दाम चले के बात होबे तऽ अहाँके फोने आबि अरे जाइए। फोन एतै नहि तऽ रुकू। हाँ बाजू, की कहलियै? हाँ हाँ, अरे घरारी छै ने साधुरबारी, कते कहै छियै? 3 लाख? अरे 3 लाख टकामे नहि भेटत, कमसँ कम ओहि जमीनके 7 लाख टकामे हैत, बुझलियै कि नहि? हाँ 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 हाँ, अपन विचारि लिअ, हम हैया मोबाइल राखै छी। फुचाइ बाबू। हाँ हाँ। अहाँके सुनै छलहुँ फोन पर गप करै छलै जमीन के बारे में, की भेल से? अरे जमीन? हाँ? जमीन एहि दुआरे बेच रहल छियै जे हम छियै देखियौ गाँव के बड़का जिम्मेदार आ सब मान्य आदमी छियै। से तऽ छेबे बुझलियै? छी अहाँ। हँ, तें दुआरे जमीन बेच रहल छी, एखन किछु दिक्कत भऽ गेलैया तें दुआरे। यौ सरकार, अहाँके कोन दिक्कत भऽ गेल? आँय, नहि बेटीके विवाह करै छी, नहि बेटाके विवाह करै छी, आँय, तऽ अहाँके कोन दिक्कत भऽ गेल अखन? अरे से बात नहि छै, बुझलियै कि नहि? की बात है, कौन कहबै तब ने हमहूँ सब बुझबै की यौ? मेन बात हाँ हाँ। हाँ, मेन बात ई छै, बुझलियै? हमरा नीक निकुत खेबाक आदत अछि। से तऽ शुरुए से है। दूर जाओ, अहाँ केहन छी हो? नीक निकुत खाय दुआरे अहाँ जमीन बेच लेबै? ये सोना या जमीन जे दुनू बराबर है। तो फुचाइ बाबू, अहाँके पता है बाप दादा नून रोटी खा खा के जमीन अरजै छलै, हाँ, आ तकरा अहाँ बेचने जाइ छियै? आयो, हमरा अहाँ बेवकूफ बुझै छी? बाप दादा ने नून रोटी खा कऽ अरजलकै आ चलि गेलै बिदोरि कऽ, आ ओकरे बेटा हम छियै। ओ जो नहि बेचबै तऽ पाँच रंगके सब्जी भात दालि, एखन तऽ दही, ई सब कतऽसँ खेबै यौ? दूर जाओ, अहाँके जमीन है, अहाँ देख यही पिए के चक्कर में जमीन बेच रहल है, बुझल है? बात ई है। चल चल, पत्ती दी। फेंकू जल्दी पत्ती। हे लिअ। अहाँ रुकू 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 रुकू, एगो फोन आबि गेल हमर। हमर बेटा के घर पर से फोन आयल। ई ताश अहाँ सब खेले जेबै कि नहि खेले जेबै? हाँ मनसुखा बाज, की भेलौ? सहनी जी माछ मार के चल गेलै तऽ रे पाइ लेलही कि नहि? हाँ, पाइ दऽ देलकौ रे? गौआ के कथी हम पाइ बाँटिए? गौआ के पोखरी है ने रो, आ ओहिसँ फायदा जे होइ है तऽ अपने सब ने राखै छियै। हाँ, एहिके पैसा के तू माय के दऽ दी हाथ में आ कहि देतै माय के से पेटी में दाबि के राखि देतौ, बुझले? हाँ, ठीक छौ, ठीक छौ, राख। आइ हो चुनालाल काका। तू गांव घर के जे है समाजक लोक के तू एकटा कहबैका लोक छाक। हाँ रो, हाँ। तोरा की कहलौ? समाजक लोक जे है पोखरी जोति के जे है जे मछली हेतै बेच के रुपैआ पैसा होतै, समाज में तू देबहक फाँट लगा कऽ, आ से तू पैसा किया अपन गलत गप करै छहक? रे। तू अपन आदमी भऽ के किया ना हमरा दुश्मनी पर देख गलत बात के विरोध तऽ करबे करबा विरोध की करबी रो हमरा नंग अभी तऽ राजनीति सीख राजनीति सही जेना तऽ हम कहि सब रहल सीख रहल छै। छियै। रे राजनीति के दोसरा आदमी के पाय अहाँ किया खेबै बात ई ए पहिले घरवा तोरा पता हो राजनीतिक में ओनाहिते पाइ नहीं आबै है कौन एनाहिते राजनीतिक हम सब जेना करै छियै तेना करी न तऽ देखी न पाइ तऽ अपने आप ढरिया नहीं ई ठीक बात नहीं है समाज के हक हिस्सा नहीं खाए के चाहिए सब ठीक है कौन तोरा पर भरोसा कऽ के दऽ दैया समाज ये चुनल बाबू तू जोत के जे जे कमाई होते से दियक समाज में हैं आ तू अपने गोलो गप पेटी में रख ले तैयार छ ई उचित बात नहीं है अरे उचित बात इहो जे अपना जगह पर नीके कर हाँ आ कोनो दिक्कत जे हेतै तऽ हम छी ने अरे रौ हमरा पर आइ पकड़िए लेलकै मानि ली हाँ। अब मानि ली पकड़ाइए हम गेलियै हमरा पर पंचायतिए बैसेतै हाँ। तऽ हिनका बजेतै ई अपने आदमी है कन ई तऽ एकदम पंचायती बैसतै तऽ एकदम 12 आना पूरा के 12 फैसला आना 16 आना के 16 आना कऽ देतै से तऽ हाँ। सहिए कहै छै हाँ। कोनो आदमी के झगड़ा झांटी होई है तऽ चट दाई तोय सबके बजाबै या बीच में। अरे बचे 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 तू बजे तऽ अपने हाँ आदमी बजेतै छै। नहीं हाँ में हाँ मिला दिए खाली हाँ तू चल एक बेर ताश मारो हमरा तऽ ओनाहिते अपने बहू से जे है पटरी नहीं खाई है ताश कि नहीं फेंको ना ताश फेंको काल्हि खिना जे बेलना फेंक के जे मारलक जे एहि वाला पजरा में चोट जेना जे है लागल है कतेक उठै है तें दुआरे ने आइ रौ, तू अपना मौगी से अखन तो तक डराइ छी रौ डरेतै नहीं बाप रे हरही खानदान के है ऊ एक लबज नहीं बाजे दै है मुंह से बाजऽ नहि देतै नहि। हमरा जहिया खाना पीना में एको रत्ती दिक्कत केलकै तऽ मौगी के चारि चोटी के मारि मारलहुँ ओहिके बाद छिपली भरल रहल लऽ कऽ फेकिए देलहुँ देख ली देख तोरा हाँ। चलै है ना लेकिन हमरा नहीं चले दै है जो तू मौगिया हाथ छै, तोरा सक बक किछो नहीं चले दै है ए की करियै? एके दिन तू एकदम टाइट भऽ के बाजी ने तऽ काल्हि से तऽ हाँ। नॉर्मले बाजतू नहीं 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 चले वाला है नहीं हाँ हाँ कतेक दाई जे बजले जखन ते मुंह से जवान निकाली एको बेर आ कि जे चट दाई चमेटा खींच ले एक बात जानै छियै चुनाइ बाबू से एक दिन में बाघ मारल जाइ छै पहिले दिन ई गमा गेल हेतै रुकू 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 पूछा बाबू एगो बात अहाँ सब बुझै छियै हाँ हाँ कहू कोन कोन बात रामलचौना के जे बेटा रहे एगो बम्बई में ओहो अरे बाप बाप रे बाप गाँव जे आयल है कना अरे बड़ी टेर छलै ए हीरा घसे ओतऽ पर यौ हीरा ए बम्बई। हीरा घसे चाहे कुछ घसे हाँ। अहाँ सबके एगो बात मालूम है हाँ? की? ई नहि बुझै छियै से अपना आर से ऊपर भेल जाए कोनो छौड़ा अरे वाह अरे तोरी के पैसा जे कमा के आयल आ बाँह ऐंठ के जे चलै छै आयल छाती देखाबै ए लेकिन एहि पर कुछ सोचू ओकरा सोचू। अरे गिरबै के वएह दिन तऽ देखलियै नहि झंझ मन भऽ गेलै हमरा से ओ। हैं? तोरा तऽ हाँ। इएह दिना गट्टा अमैट के एकदम तोड़ दे के चाही हमरा तेरे को मेरे को बय छलै बुझलियै तेरे को मेरे को हाँ अरे बाप तेरा ओकरा घर तऽ- कहाँ है कहाँ है क्या करता ई मतलब बम्बईया भाषा अरे जे बय छलै गट्टा अमैठ के ओकर मचोड़ देती चल ताश एक बेर चल खेने पीने एकदम जे है बड़ी हाँ, एना बड़ी है ने हाँ से तऽ डर से ने ओकरा हम पकड़ पेलिए हे ढोढ़ा वएह दिना गट्टा उल्टा दितियै हम है एक बेर ताश ए मार। ओकरा तऽ दहला देलियै या ओकरा तऽ यहाँ लिअ, लिअ, पेच लगा हमर ही। सत्ता। भरबा हाँ हाँ ओ छौड़ा के यहाँ पेच नहीं लगा से एकदम सबसे नीचा भऽ जाए अरे पैसा कौड़ी में किछु हेबो करतौ तऽ गाँव के माननीय आदमी छै ने समाज में फरियाद पेच में। लगा समाजे में हाँ। उ फंस सकै हो हाँ हेलो हेलो कहाँ छियै हाँ हम तऽ काम पर निकलि गेल छी काम पर निकल गेल छियै हाँ हाँ अच्छा ठीक यऽ काम पर निकल गेल छी तऽ जाओ मुदा रातिमे जे बनाबै खाना से कुछो नहीं यऽ घरमे बुझली ना आइ यहाँ के कोटा बहाना नहीं चलत ए तऽ काम लगलै कहाँ ई बात जे बजै छी से की कहले काज नहीं लागल नहि नहि काज कहाँ लगलै के दैया के दैया के सब दिन के मर्दावा के बहाना है कि काज नहीं लगै छै अच्छा ठीक है कोई बात नहीं नहीं काज लागल तऽ आउ खेती में हमरा घास नहीं कोई उठबे वाला यऽ तऽ देखियौ रे हम डॉक्टर लग आयल छियै ने की कहलियै? जा रहलियै हँ की कहलियै डॉक्टर लग जा रहल छियै की भेलै जे डॉक्टर लग गेलियै से बाजू अरे ओहि दिन ईटा नहि धोलियै जे धूप लागि गेल हाँ जे मन बुझाय बोखार नहि तेना ओ सब दिन अहाँके मिलिए धरैए सब दिन मने खराब रहैए कथी वाला बोखार लागि गेल तऽ आँय आ जते गरम भेल छी सबके हम ठंडा कराबै छी तऽ मुंगरी लऽ कऽ बढ़िआँ से थुरि कऽ बहाना पर बहाना बहाना पर बहाना हम अकेले घर बन खटै छी अहाँके बहाना पर बहाना आब ओना काम नहीं चले वाला है की करै छी नहीं करै छी हमरा सबटा पता है बुझली ना ई मर्दावा के छोड़ दै छियै तऽ बुझाइ छै कि मौगी बहुत बेवकूफ बेवकूफ है, कुछो नहीं जानै छै। लेकिन नहीं जानै छै कि मौगी मर्दाबा से 10 गुना तेज होइ छै। तू डाढ़े डाढ़े तऽ हम पाते पाती, बुझलियै? कहाँ जेबै? होतै आप पीछे पड़ल छियै। पीछे पड़ल छै कि आब हम देखा दै छियौ तोरा, तू किछु करे चाहै छी से हम देखाबै छी तोरा। तू नहि काज पर जाइ छी, तोरा मन खराब भऽ जाइ छौ, कहाँ रहै छै नहि रहै छै कोनो चिंता फिकिर नहि छौ। तू तऽ बाल बच्चा तकरा कोनो चिंता फिकिर नहि। राखू ना, डॉक्टर साहब आयल है। कोन डॉक्टर लग छी कहू, हम वही डॉक्टर लग आबै छी। पानियो होय लगलै, कहू कोन डॉक्टर लग छी अहाँ? अरे वएह डॉक्टर ना, डॉक्टर बा नहीं है पतरिया पोखरी पर, भाग पड़ाव नाम है ओकर। गेदैया के दे भाग पड़ाव डॉक्टर, डॉक्टर बा ई कोन नाम भेलै? भाग पड़ाव नाम छै ओकर के लिखे। ई कोन बात भेलै कि भाग पड़ाव डॉक्टर? ई तऽ हम पहली बार सुन रहल छियै। ओतै पर छी, आ रहलियै 2 घंटा में। ओतै रुकू, आबै छी हम, बुझली? ठीक है, राख। हम वही डॉक्टर काटि के मर्दा बाप। फालतू के बात बतियाइत रहै छी। घरबा हाँ। बड़ी देर तक तू फोन पर लागल छली, की बात छलै? ककर फोन छलै? की कहैया चुनालाल काका? हाँ। रे हमर मौगी जे है ना, हमेशा रहे हमर पिछाड़ी धेने। से किया? बुझलक जे कतऽ जाइ छी, की करै छी, की कहाँ रहै छी, बुझलियै? किया ने ओकरा चुतिया बना देलियै हैं? फोन पर। की कहि देली? कोन बात कहि देली सरो? भिनसर के कहै छियै कि जाइ छौ हम काज पर। हाँ। आ चढ़दै तोरा लग चलि अबै छै ताश खेलै लए। कहू तऽ अपना आर गाँव घर के चुतिया बनबै छी, अपना बहुए के चुतिया बनबै छी। आ जब काम के बात भेलै, हाँ, बुझला तऽ कहलकै जे ई एकरा फलाना आदमी के दिए के 500 रुपैआ जे आइ कमा कऽ अहाँ नेने एबै। तऽ कहलियै हमरा मोन खराब है, डॉक्टरबा लग छी। आ डॉक्टरबा के हाँ, वएह पतोरिया पोखरी पर नहीं आ डॉक्टर फेंकू हाँ। एकरा के लिखा। बुझाय बाबू ये बात कहल कहू जाओ, कहल जाओ। यौ अपना सब तऽ समाज के बेवकूफ बनबै छी, हाँ, हाँ। लेकिन ई छौड़ा तऽ अपना बहुए के बेवकूफ। हमहूँ बेवकूफ बने वाला मौगी नहीं छियै, सुन लेथी। हम तऽ मौका देलियै बार बार ताकि हिनका लागे कि मौगी नहीं जानै छै, आ खुद अपन गलती खुद हिनका महसूस होय कि सुधरि जेतै। ए, लेकिन कहै छै ना, कतऽ से पता लागि गेलो जे हमरा दरवाजा पर ताश खेल। इएह बात तऽ हम सोचि रहल छी, आखिर के कहि देलकै? के कहि देलकै? एतऽ पर छै ताश खेलै। से तो केना बुझल करे? वएह तऽ हम दिमाग कि तू लगा बता देली फोन पर? हैं? नहीं हो, हम ई बात केना कहबै? हैं, तब तऽ पकड़ाइए जेबै ना। हमरा बुझाय की करबे नहीं करबे सबटा हमरा पता रहै छै, लेकिन की बुझै छी मौगी एते बेवकूफ है, नहीं जानते। एक दिन ठकलियै अहाँ, 2 दिन ठकलियै अहाँ, लेकिन तैयो हम अहाँके छोड़ि देलियै कि चल कोई हमर घर वाला छै। 1-2 दिन भाई के जतै चाहे कोनो गलते काम कऽ लेलकै, जुए खेललकै, नशे कऽ लेलकै, तऽ की भऽ गेलै? सुधरि जेथिन, अपन गलती सुधार लेथिन। लेकिन नहीं, तू सुधर वाला मर्दावा नहीं छी, बुझले? कहै छै ने लात के भूत बाप से नहीं मानै छै, से से छै तू। आखिर तोरा एते हिम्मत कते भेलौ कि जुआ खेले चलेलही? कनिको सोचली कि हमरा घर में कोई खर्ची नहीं छै, कुछ नहीं छै, हमर घर परिवार केना चलतै? हिनका तऽ लाज शरम नहीं होइ छै, लाज शरम नहीं होइ छै हिनका। देख टोरबा, अपना घर वाली के सम्हारि ले। ए कथी कहलथिन? की कहलथिन? बाप जे छलखिन नून चटैत चटैत मरि गेलखिन, मुदा एक धूर जमीन नहि बेचलखिन। आ हिनका पेट के चलते हम पेट में बज्जर खसाली, पेट के चलते तऽ बीघा के बीघा जमीन बेच लेलखिन। ओतबे नहि रहै छथिन सेहो घरारी बेचे जा देखो रहल छथिन। कनिया, मुंह सम्हारि के बाजू। मुँह कथी सम्हारि के हाँ। बाजू? हमरे सन बेटा पुतोह नहि छ ना तऽ थूर देथिन हिनका। गाँव में हमरा डरे क्यों नहीं बाजै छै? हाँ, हाँ, अहाँ एते मुंह लगबै छी हमरा से। हमरा पता छै कि जते अहाँ के नाम ये ना तते अहाँ के करनी खराब ये। करनी नाम बर्दाश्त खराब। नहीं होय छै, करनी ओहन रखे के चाही इंसान के। तऽ अपना सबके अपना सम्हारि के केना नहि बचबै? तू जानै कहबै छी? का आदमी है ओ? तऽ कहबै तऽ आदमी तऽ छै, लेकिन करनी केहन छै? है अहाँ जे लबर लबर बाजै छी, ओ अपन जमीन नहि बेचै है, अहाँके जमीन बेचै है? हाँ? अपने जमीन बेचै छै, अपने जमीन बेचै छै, लेकिन जमीन के लेल होइ छै, बेर मौका के लेल रहै छै। आर पता या जमीन सोना से भी महंगा भऽ जेतै आबे वाला समय में। आदमी बढ़ै छै, जनसंख्या बढ़ै छै, मुदा जमीन नहि बढ़ै छै, बुझलखिन? किया बाप दादा नहि बेचलखिन? नोन चटैत चटैत मरि गेलखिन, लेकिन जमीन नहि बेचलखिन कि हमर बेटा पोता जमीन पर राज करे आ लोग कहे कि फन्ना बाबू के पास में एते जमीन छै। आइ बेटा पोता हिनके कनै छै जाकऽ। ये कनिया। कुछ बेच घरबा, घरबा। छी, कथी रखब? ए, कैमरा नहीं समझाओ। हम नहीं सोचल छी कि जे आदमी के जब हाँ। नाम हो तो खटिया भ गेलखिन। आइ काल्हि में एलहुँ है, हैं, हमरे समझाबै छी? आइ काल्हि में लेकिन बहुत कुछ देख लेलियै। की देखलियै ये? देख लेन कि हिनका कते घटिया आदत छै। आइ अपना शासक पूरा समाजो के बर्बाद करे चाहे छथिन की? कनिया, हमरा आर के बारे में अहाँ कम ना जाने देब, बुझलो? हाँ। हमरा बारे में अहाँ कम ना जाने ए, देब। अरे गली गली गांव गांव चौक पर एकदम नाम चर्चा एगो चले कुत्तो हमरा। नहि भेलू करैया, समाज के बेवकूफ बनाबै छन आर कुछो नहि। नाम छै, कथी में नाम छै या हिनका केहन बताथि ना। केहन पंचायती के तऽ दिन इहे पड़ै ने हम है। पूछै छियै देख देख ढोरबा देख, बेजा बात भऽ जेतौ तोरा हमरा से। रे मर्दाबा, तू तऽ पछ लेबे ना करबी, तू तऽ साथ में जुआ खेल खेलै छै, तऽ पछ नहि लेबी। पोखरी जे देलखिन हिनका सामाजिक पोखरी, तऽ पोखरी के की करै छथिन आँय? कहियो कहै छै कि माछे मरि गेलै, कहियो कहै छै माछे नहि छै। बहाना बना बना कऽ समाज के बेवकूफ बनाबै छथिन। नहि बाजै छन कोइ तऽ ना आँय? ए तऽ हम ककरो हम घर में डकैती करे जाइ। डकैती ना, पोखरी केकर छलै? समाज के छलै। किया देलखिन? कि ओहि सामाजिक पोखरी के जे पैसा एतै तैसे स्कूल बनतै, मंदिर बनतै, बियाह शादी में केकरो गरीब के नहीं होतै तऽ सहायता करतै, सामाजिक भोज तिहार चाहे फन्ना चिलान सन जते होइ छै सब हेल्प करै हिनका साथ हाँ, है ना। हाँ। आँय? मतलब आ मौगी के वही है। छथिन पैसा लऽ जाइ छथिन तहिया के मौगी के दै छथिन रखेला, मौगी खा के धऽ के मोटा गेला पूरा देह गहना से छाड़ि लेने छै आ पूरा समाज के बेवकूफ बनाबै छथिन। भरबा तू अपना मौगी के समझा ले, ए नहीं तो समाज में एहन के पेच फंसेबो कि सब समझ जेतो तोहर बहू। कथी कहलथि, कथी करथि? की करबै? आँय, की नहि करबै? कथी कहै हम गए? है कथी करतै? कनि सुनि तऽ लिअ, कथी कहलतै हमरा कहलथि? अहाँ के तऽ एहन पेच में फंसा दे से पता है अहाँ के। ए जाथिन, धमकी तमकी जाथिन। कराय वाला नहीं छियै हम। अरे अहाँ के मालूम नहीं है, दूगो छाड़ा के पाछा लगा देबा कहबै दुनू छाड़ा से फसल है। हाँ। तुरंत समाज सब पंच एकदम करै भगा ले। देत मारि पीट के। बाप हम ही जेबै, बुझलियै कि नहि? देख लेलियै कते हद तक गिर सकै छै आदमी आ तकरा सतह रहै छी। के तें दुआरे ने एकरा संगे रहै छियै, देखली ने कते पावरफुल आदमी है। आँय? पावरफुल छै तऽ की भऽ गेलै? ये कोनो तरहक जेना घटी कुघटी अपना संगे भऽ जेतै आ कोनो आदमी से जे बात उलझि जेतै तऽ इएह सब ने सॉल्व कऽ देतै। आँय? देखली केहन पेच में फसल के बात से, तें दुआरे हिनका संगे रहै छियै जे कोनो तरह के दिक्कत होतै केकरो से तऽ तुरंत ई पे फरिया लेथिन। रे मर्दाबा, तब तू किया ने एकरा सबके साथ रहबी? जब कुकर्म आदमी है, जब खुद 10 घाट के पानी पीने है, ओकरा साथ रहबी तऽ तू तऽ ओहने ने भऽ जेबी। केना ने ओकर पछ लेबी? आँय, तू कनिको बात के सोचै छही? हम मौगी भऽ कऽ दिन राति खटै छी, घर बंद करै छी आ तू काम के बहाना जाइ छै, चलि अबै छै ताश खेली आ हमरा कहै छै कि तू डॉक्टर के यहाँ गेल छियौ, डॉक्टर हियाँ आयल छियौ, तबियत खराब यऽ। इहे तोर तबियत खराब रहै छौ? आँय, आइ के बाद अगर एकरा सब साथे चलि अयली तब देख ले, नहीं बढ़िया जगह पूछि दिलियौ तऽ फिर हमहूँ एगो मौगी नहि। जब पाछा कहैत रहबो कि तू कहाँ जाइ छी आ काम तक गेला नहीं गेला तहाँ तक हम तोरा देखबो। चल घर चल। तखन जाइ छियै। बैस ना बैस। गेले चले कि नहीं चले? फिर हमरा सबसे बात देखै कर। मौगी पिछाड़ी है पड़ल। चल। मार न रहो दूध। आइ के बाद हमरा घर वाला से कोने बात करथिन आ कोने खेलथिन बोलैथिन एकरा खेलथिन। अरे मौगिया के गुलाम छै। किया नहीं रहतै? हाँ। गलत नहीं करा देबै ना, गलत छी नहीं गलत करा देबै हिनका। चल घर। देख लेलियै अहाँ सब, जहिना आइ हम मर्दाबा के सैत लिअ तहिना अब अहाँ सब सैतू। जहिना गलत खान पान से शरीर बर्बाद भऽ जाइ छै तहिना गलत संगति से इंसान के जिंदगी बर्बाद भऽ जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी अगर संगति करबऽ के यऽ तऽ नीक आदमी से करू जहाँ पर कुछ सीखे के मिली, बुझली? एहन गलत आदमी के साथ कखनो संगति नहीं करब जे नहीं जाने कभी की कऽ सकैया अहाँ सबके साथ। सही कहै छथुन हमर कनिया, ई सब बात के यहाँ दिमाग में बैसा लिया। आ हमरा की है? आइ तऽ हमर बाबूजी चार चोरी के मारि मारबे कर। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।